सब चीजके दिक्कत अछि ने। वएह घर दुआरि देखै छियै, वएह खोपड़ीमे छी। अङ्गना घरमे एतेक पानि हेलैत रहैए ने, कल दैए ने इनार दैए, किछु नहि दैए। ओहो नलका बनेलक, ओहो नलकामे पानि नहि दैए। ओहो अङ्गना घर भरि जाइ, ओहो सभटा पाइप फाटल छै, सबके अङ्गना घर भरि जाइ छै। तऽ सब टोलमे ककरो नहि ककरो भेटलै? नहि, किछो नहि, ककरो किछु नहि देने, नहि घर देने, नहि बाथरूमके पाइ देने। अपनो दिससँ बनेने तऽ ककरो नहि देने छै। किछु नहि भेटलै। एहन मुखिया तऽ मरि जेतै से नीक हेतै, एहन मुखियाके बज्जर खसि पड़तै। अहाँके की दिक्कत छै? हमरा सब चीजेके दिक्कत अछि। की सब? सब चीजके ई दिक्कत अछि जे घर रहैवला नहि अछि। मुखियाके जाइ छियनि कहै लए तऽ मुखिया कहै छथिन एहि बेर वोट देब, जितायब तहन तऽ घर देब, नहि तऽ सभटाके जतेक कागज पत्तर हमरा लग इन्दिरा आवासमे नाम आयल अछि, हमरा आरके कहलकै नहि देब वोट तऽ रद्द कऽ देब। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के झंझारपुर प्रखंड के महिनाथपुर पंचायत। महिनाथपुर पंचायत के महिनाथपुर गाँव छी और वार्ड नंबर 5 छै। एतुका के स्थानीय लोक सब, काकी सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला 5 साल में रंजू देवी जिनका जे मुखिया छलथि हँ से कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ, कोन कोन योजना के लाभ हिनका सबके भेटलनि हँ। ओहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेज के लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और पूछै छियनि जे मुखिया जी कतेक काज केलखिन हँ। की नाम है अहाँके काकी? शीला देवी। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल में? किछु नहि केलथि हन, ने ने इन्दिरा आवास देलथि हन, पानि टैंक हेबा छी, ने अथी शौचालय देलथि हन, ने रोड बनेलथि हन, किछु नहि। तऽ 5 साल में किछु काज नहि केलखिन? किछु नहि केलखिन काज, किछु अहाँके नहि। घर लए जे पाइ नहि भेटलै तऽ गेलियै ने मुखिया जी के कहऽ लेल? हँ, तऽ मुखिया जीके कहै लए गेलै नहि। की कहै छथि? कहै छथि जे एखन नहि अहाँके भेटत, नहि एखन आयल अछि। अच्छा, तऽ मतलब 5 साल में एखन तक समय नहि भेटलनि हँ? हँ, नहि भेटलनि हन। तऽ एखन आबै छथि कि नहि भोट काल में? हँ, तऽ भोट कालमे भोट लै लए आबै छथि जे आगू विकास जे बनेथिन तब देबनि। आब बनथिन तऽ आब करथिन? हँ, आब। आ पोल सब पर लाइट सब छै कि नहि काकी? हँ, छै, छै लाइट। छै पोल पर लाइट छै? हँ। आब रोड सब नहि बनलै ये? नहि। नहि। अहाँके की नाम है? सुधीरा देवी। अहाँके घर लए पाइ भेटलै ये? नहि भेटल छै। नहि भेटल छै। पैखाना बनेने छी? नहि, नहि बनै छै सर। हमरा हर चीजसँ दिक्कत यऽ, जमीन जथा लए, घर लए आ रोड लए। जमीन जथा तऽ मुखिया जी नहि देता, तऽ घर तर लए कहऽ गेल रहियै ने मुखिया जी के? गेल छलखिन, कहलखिन जे लॉकडाउन लागि गेलखिन, आब जीतब तकर बाद कोनो बात आगे बढ़ब। अच्छा, आब जीतथिन तहन आगे बढ़ब। आ नल जल वाला पाइपलाइन सब गेल छै कि हँ नहि? गेल छै नल, लाइटो लगेने छथिन, नलो वाला पैसा लाइन गेल। पानि आबै छै नल जल? एलखिन 10 दिन करीब, तकर बाद बन्द भऽ गेलखिन। आब नहि आबै नहि, एखन बन्द छथिन। कते दिन पहिले लागल रहै पाइप सब? आ 3 महीना करीब, 4 महीना करीब भऽ गेल छथिन। तऽ 10 दिन एलै, फेर नहि आबै? नहि, तकर बाद बन्द भऽ गेलखिन। बन्द भऽ हँ, भऽ गेल। अहाँके की नाम अछि काकी? सीमल देवी। अहाँके की दिक्कत छै? घर नहि यऽ, रहैवला नहि यऽ, शौचालय नहि छै, रोड नहि बनैया। तऽ शौचालय अहाँ सबके नहि छै, पैखाना तऽ फेर बाध बन जाइ छियै? हँ, बाध बन जाइ छी। मने राति बिराति सबके हमरे जाय पड़ै छै। तऽ मुखिया जी के कहलियनि जाकऽ जे घर कहै नहि अछि? छियनि, तऽ कहै छथिन नहि छै कोनो, वोट से लॉकडाउन लागि गेलै, नहि होइ छै। अच्छा, लॉकडाउन लागि गेलै, तऽ आब जीथिन तहन कऽ कऽ देतै? आब की करतथि नहि करतनि, हुनका कोनो गारंटी नहि एखन छै। आबै छथि कि नहि भोट काल मे? हँ, आबै छथि, आइयो आयल छलखिन। अहाँके की नाम छै? गीता देवी। अहाँके की सब योजना मे लाभ भेटलै? हमरा सबमे किछु नहि भेटल यऽ। कि घर ला पाइ नहि भेटल छै? नहि, घरवला पाइ नहि भेटल यऽ। पैखाना बनेने छै? शौचालय नहि बनल यऽ, नहि घर दुआर यऽ, नहि जमीन जथा यऽ, किछु नहि यऽ। मुखिया कहऽ जी लए नहि गेल आबै रहियै ने मुखिया जी के? छथि। हम कहै लए गेल रहियनि। तऽ की कहै छथि? तऽ कहै छथि नहि एखन नहि, अथी हेतै, भोटमे जितबै तब देब। अच्छा, आब जीतथिन तहन देतथि। अहाँके की नाम छै? खुशबू देवी। अहाँके की दिक्कत छै? हमरो नहि एहन रहैके जगह, नहि एहन बाथरूम, नहि एहन बाहर भीतर जाइ छी, कल नहि, कुछो नहि एहन हमरा। एही टोल मे अहाँ सब रहै छी? हँ, यही टूटला घरमे छी सब। ई गली वाला रोड जे नहि बनल छै तऽ मुखिया जी के नहि कहलियनि? कहलियै, हुनका रस्तो दै छियनि, बना देथिन तऽ कहै छै आइ काल्हि, बस ई माटि दऽ दै छथिन, भऽ गेलै। ताहिके बाद कोनो बनाबै नहि छथिन? नलको नहि। इन्दिरा आवासके पैसा आयल छलनि, काटि लेलकै, नहि देलकै। अहाँके आयल छलै? नाम आयल छलनि, तोड़ कऽ देलखिन। घर खसियोके पाइ आयल रहै, तोड़ कऽ देलखिन। जिनकर कोठा छथिन हुनका दै छथिन पाइ, हमरा आरके नहि दै छथि। घर खसियो वला मे नहि भेटल रहै? कुछो नहि। शौचालय बनेने छियै? नहि, कुछो नहि बनल छै। नहि, सब बाधे बन जाइ? बाधे बन, कनिया मनिया सब। आंगनबाड़ी छै कि नहि? हँ, छै, हैये। जाइ छै बच्चा सब पढ़ऽ लेल? हँ, जाइ है। जाइ छै? हँ, लेकिन कुछो नहि दै है। मने की ओतऽ जे खिचड़ी सब भेटै छै से नहि दै छै? नहि, कहियो 2 महीना पर, 3 महीना पर दै है, एक दिन एक बेर, ताहिके बाद नहि दै। शिकायत नहि करै छियै? कहाँ कोइ कहै छै, सब कहै छै, कहै छै दै छी दै छी, नहि दै। एखन खुलल छै कि बंद छै? बन्द छै। आबै छथिन चलि जाय, बच्चा आरके नहि पढ़बै छथिन। नहि पढ़बै छथिन, सेविका आबै छथिन आ चलि चलि जाय, अपन टूटी पूरा। या नहि घरके पाइ आर मिलैया कुछो नहि। तऽ कहलियै ने मुखिया जी के जाकऽ? मुखिया के तऽ कहै छियै। की कहै छै? कहै छै आब वोटमे जितबै तब देखबै तब। आब जीतथिन तहन? हँ। एहि अंदर में पोल सब में लाइट नहि छै? नहि, रोडे पर अछि। रोड पर छै। एहि गली सब में पोल नहि छै? नहि। देख रहल छी अहाँ सब। आ की नाम अछि अहाँके? गुड़िया देवी। अहाँके की दिक्कत छै? घर सब नहि यऽ, पन्नी टाँगि कऽ रहै छी, शौचालय। पन्नी टाँगि कऽ रहै छी। तऽ गेल रहियै ने मुखिया जी के कहै? हँ, नहि दै छथिन। आइ काल्हि करै छथिन, देबे करब, आब जीतब तऽ देब करब। आब करब। पैखाना बनेने छियै? किछो नहि, बड़ गरीब छी हमसब। अहूँ सब सब बाधे बन जाइ छी? हँ। मुखिया जी तहन 5 साल में की काज केलथि? किछो अहाँ नहि सबके? केलथि हमरा आरके, किछो नहि। किछु काज नहि। राशन कार्ड छै कि नहि? राशन कार्ड जे छै। छै। ओहिमे कए किलो के भेटै छै? 5 किलो के, एक गोटा के नाम छनि। एके गोटा के नाम अछि, 5 किलो भेटै? हँ, 5 बाकी किलो। के नाम किया नहि छै? फॉर्म नहि भरने छियै? नहि, देने छलियै, ओहिमे एके गोटा के नाम एलै। अच्छा, कते दिन पहिले? भऽ गेलै 1 साल करीब। 1 साल तऽ नहि एलै नाम। अहाँके की नाम है? अंजू देवी। की की दिक्कत छै? पन्नी टाँगि कऽ रहै छी। ई अहाँके घर छी? हँ। तऽ मुखिया जी के जाकऽ नहि कहलियै? कहै नहि छै, आबै छै खा लै छै। नहि शौचालय नहि बनल यऽ, किछु नहि, बाध बन छी जाय। तऽ ओतऽ अहाँके पैखाना नहि बनल छै? नहि, बाध बन छियै जाय। बाधे बन जाइ छै। हँ। राशन कार्ड सब छै? हँ छै, अनाज भेटै है। छै? हँ। ओहिमे भेटै छै ने अनाज? हँ भेटैया, तेलो मे भेटैया। तऽ मुखिया जी की काज केलथि हँ तहन पास? कहाँ किछो नहि करै छै, किछो नहि। किछो नहि? नहि। ई अहीँके घर छी? किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। की की नाम छै अहाँके? ललिता देवी। अहाँके की दिक्कत छै? हमरा सब चीजेके दिक्कत अछि। की सब? सब चीजके ई दिक्कत अछि जे घर रहैवला नहि अछि। मुखियाके जाइ छियनि कहै लए तऽ मुखिया कहै छथिन एहि बेर वोट देब जितायब तहन तऽ घर देब, नहि तऽ सभटाके जतेक कागज पत्तर हमरा लग इन्दिरा आवासमे नाम आयल अछि हमरा आरके, कहलकै नहि देब वोट तऽ रद्द कऽ देब। से कहै वोट छथिन तऽ रद्द मुखिया जी। कऽ हँ, आइ दुपहरमे बाजि कऽ गेल हन एहि टोलमे हर चीजके जे हमरा लग कागज पत्तर आयल मुखिया जी अछि। मतलब आबि कऽ कहि कऽ गेलथि हँ जे हँ, नहि हमसब देब? घर पर नहि छलहुँ, हमर बेटा आर कहलक जे एना एना बजै छलखिन, आयल छलनि हन मुखिया जी अंजू देवी। तऽ कहल हमसब नहि भेँट भेल हमरा आरके, तऽ हमसब बेटा कहलक तऽ बुझलियै हन। सब चीजेके दिक्कत, नहि घर अछि, नहि दुआरि अछि, नहि पानि की छै। अपना अपना पैसाके कल गड़ेलहुँ, कल आयल छलै, मुखिया जीके कहलियै तऽ कहलक नहि देब कल। कल अपना पैसाके कल गड़ेने नल छी। जल वाला पाइप लागल अइ कि पाइप नहि? तऽ लागल छै। हिनका ओतऽ जे चलबै छै ने से तेहन के अथी लगेने छै ने पाइप, से सौंसे लीक करै एतेक पानि लगै छै रोड पर। ओहिमे मतलब फाटल छै हँ, पाइप सब? फाटल छै। कहतै अपना दिसन से मिस्त्री आनि के लगाउ आ ठीक करऽ, आब हम नहि करब, हम जे केलहुँ से बहुते केलहुँ। मुखिया से जी कहै छै? हँ, मुखिया जी कहै छथि। ओ नहि ठीक करै? नहि, से कहै छै। पानि आबै छै? पानि बन्द कऽ देने छथिन। ओ जे लीक होइ छै ने, रास्ता पेड़ा भरि जाइ छै, तऽ ओहि दुआरे पानि चलेनाइ बन्द कऽ देने छथिन। हँ। ई रोड किया नहि बनलै? मने अहाँ रोड सब से नहि मुखिया कहलियै? बनेथिन ने कहलियै ओतऽ नहि तलिक जाकऽ? हमर घर ओम्हर अछि, बँसबिट्टी तलिक एतेक पानि हेल के जाइ छी, हेल के अबै छी, एतेक गहींर छै। हिनका नहि कहलियै बनबै नहि छै। मुखिया जी के? मुखिया कए बेर नहि कहलियै, सुनै छै? मुखिया कहै छै अबरी जीतब तब बनायब। मने 5 साल कम हँ, पड़ि 5 गेलै। सालमे कुछो नहि, कुछो नहि करै छथिन। अहाँके की नाम है? समुद्री देवी। की दिक्कत छै? से की दिक्कत रहतै, वएह तऽ कहि बेर घर दुआरि लोकके नहिए देलखिन हन, भेटलकै कनि मनि। अहाँसभ अपना अपना पाइके बनेने छी जे रहैवला, तकर से तऽ रोड देखबे केलखिन हन सभटा केना की रोड छै से तऽ। अहाँ की कहै छलियै? अहाँके रोड नहि छलै निकलल लए, अहीँके घर छलै? कतऽ? ओतऽ? हँ, हमरे आरके घर छै आगाँ, गेल छलखिन की हन देखै दिक्कत लए। छै ओतऽ? किया नहि छै जे निकलऽ वला रास्ता किया नहि छै? आब से तऽ रास्ता नहि छै, बाभनमे करै छनि, बाभन मारै छथि, गरियबै छथि। ओहि बाटे बाभन दऽ कऽ अबै छी, जाइ छी, ओहि बाटे नहि आयल होइए, पानि रहै छै, नहि आयल होइए ओम्हर बाटे। ओ रोड लए कहलियै नहि बनाबऽ लए ओ रास्ता? कहै तऽ छियनि, अबै छथिन, कनि माटि खसा दै छथिन, 1 साल फेर ओहिना फेर छोड़ि दै छथिन। तऽ कहलखिन तऽ अइबेरी जीतब तऽ अइबेरी नल बना अथी नाला दऽ देब, रोड बनायब, भऽ गेलै। ई कोन टोल छै काकी? ई राम टोल छै। राम टोल। हँ, राम टोल ई छै। पूरा टोल में की काज केलथि मुखिया जी 5 साल में पूरा टोल? किछु नहि। की करै छथिन? किछु नहि केलखिन हन एखन तक। ई पूरा जे अन्हार छै तऽ अहाँ सब जाकऽ नहि कहै छियनि जे पोल पर लाइट लगाबऽ लेल? लाइट लगेलकै, कतौ कतौ लगा देने छै, हैया देखै छियै। ई पूरा बस्ती छै मे? एगो दूगो छै ओम्हर पीछा मे छै। हँ, दूगो छै, एगो हैया छै, दूटा ओम्हर छै। दूटा देने छै? हँ, दूगो छथिन, देने छै। हँ। अहाँके की नाम है? रेणु देवी। की दिक्कत छै? की दिक्कत छै रास्ता नहि छै लोक शौचालय नहि छै बाभनमे जाइ छै बाभन गारि पढ़ै छै। अहाँ सब जाइ छियै तऽ गारि मारि सुनऽ पड़ै? तऽ गारि मारि सुनऽ पड़ैया। तऽ कहै नहि छियनि मुखिया जी के जाके? मुखिया जीके कहबे ने करबनि। मुखिया जी जकरो बनेने छथिन अपनो पाइ दऽ दऽ कऽ, हुनको नहि पाइ दिबै छथिन के, आ हमरा आरके सहजे नहि यऽ बनायल। अच्छा, जे सब बनेने छथिन तिनको पाइ नहि भेटलनि? नहि। राशनो कार्ड नहि? नहि। किया फॉर्म नहि भरने छी? फॉर्म तऽ कए बेरी नहि, 2017 से 10 बेरी भरलहुँ। हुनका पाइ देलहुँ 1000, हुनका 500, हुनका 1000। कथी लए 1000? उएह राशन कार्ड बनबै लए, अहाँ दियौ तऽ बनबा देब। किनका देलियनि पैसा? डीलरोके देलियनि 500 रुपैआ, ब्लॉकमे खर्चा केलियनि जमा करब। की नाम छनि डीलर के? हरिशंकर। डीलर के नाम हरिशंकर छनि, तऽ किया 500 टका देबनि? हम राशन कार्ड बनबऽमे पैसा किया लगतै? कहलखिन दियौ हम बनबा कऽ आनि देब, एखन तक नहि भेल हन। दुर्गा पूजासँ पहिलिए हम बनबा कऽ आनि देब, एखन तक नहि बनबा देलक हन। हम रिंकू देवी, परसौनी उत्तरी पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी छी। समस्त पंचायतवासी के गोर लगैत छी और आगामी 24 तारीख के हम अपन नामांकन करऽ जा रहल छी। समस्त पंचायतवासी सँ नम्र निवेदन करैत छी जे हमरा संग चलि हमरा आशीर्वाद प्रदान करी। धन्यवाद। अहाँके की नाम छै? मलभोगिया देवी नाम छै। की दिक्कत छै? हमर दिक्कत ई भेल, मुखिया जी बनलथि ने तहन 1 नम्बरमे हमरे नाम आयल, हमरा बुढ़ाके नाम एलै। खाता मुखिया जी खोला देलथि आ रुपैआ हमरा नहि देलथि उठा कऽ अपन हमरा नाम पर। के पैसा आयल रहै? इंदिरा आवासके। तऽ नहि भेटलै? हँ, नहि देलक हमरा रुपैआ। ओ रुपैआ आब अपन मुखिया जी उठा कऽ खेलथि कि अपन हमरा नाम पर ककरो रुपैआ दऽ देलकै, हमरा नहि देलक। तऽ अहाँके नहि घर लए नहि भेटल छै? हँ, नहि भेटल यऽ। पैखाना बनेने छियै? हँ, पैखाना अपना दिससँ हम बनेने छी। पाइ भेटलै तकर? हँ, तकर पाइ हमरा दऽ देलक। कते पाइ भेटलै? 12,000 देलक। पूरा भेटलै कि ओहिमे घूस लगलै? नहि, घूस लगलै, 12,000 रुपैआ देलक। पूरा भेट गेलै? आओर की काज मुखिया जी केलखिन हँ? मने अहाँ सबके टोलमे की काज भेलै? आओर कुछ काज नहि केलखिन। जहियासँ ठाढ़ भेलखिन मुखियामे तहियासँ कुछ काज नहि चमटोलीमे केलखिन। एखन आबै छथि कि नहि भोट काल? एखन एलथि हन, 1-2 दिन एलथि हन, मोटा मोटा मोट जकाँ गप कऽ कऽ दहिया 2 दिन, 1 दिन आओर आयल रहै आ 1 दिन हैया आइ गेलै, नहि आइ आयल छलै। ई नल जल वला मे की दिक्कत छै अहाँ सबके इम्हर टोल? एहिमे दिक्कत छै, पानि जाइ छै तऽ सबके अङ्गना घर भरि जाइ छै, पानि भरि जाइ छै। कहियो ओहि बीचमे 2 दिन 1 दिन पानि खोललकै, ओहि दिनसँ ओहि दिनसँ बन्दे छै। आ जे 1 दिन दूर खोलियो देने छलै तऽ ओ सभटा लोकके घर अङ्गना दहा जाइ छै। पाइप सब फाटल? हँ, पाइप फाटल छै। जाबे लर नहि अथी नाली नहि बनेतै, जाबे ओकर हौदी नहि बनेतै तऽ पानिके व्यवस्था कतऽ जेतै? कतऽ कोनो लोक लोकक जगह जमीन छियै? घरे भरि जाइ छै, घर अङ्गना भीज जाइ छै, अङ्गना छोट छै, कतऽ रहतै ओ पानि, कतऽ जेतै पानि? हँ, ताहि दुआरे बन्दे रहै छै। अहाँके की नाम है? हमर अनीता देवी। की दिक्कत छै? हमरा घर नहि यऽ रहै लए, बाथरूम बनेलहुँ तकर पाइ नहि देलक। 2 बेर 3 बेर पाइ नहि भेटल छै? बाथरूम 2 बेर 3 बेर फॉर्म भरि के लगल, फोटो झीके लगल, नहि देलक एको गो रुपैआ। की कहलथि? जाइ छियै नहि कहैया, कहै छै आइ आइ देब, काल्हि देब, आइ देब, काल्हि देब, एतबेमे पास टाइम भेटै नहि छै। नहि। अहाँके की नाम छै? बिन्दा देवी। की दिक्कत छै? सब चीजके दिक्कत अछि ने। वएह घर दुआरि देखै छियै, बाप खोपड़ीमे छी, अङ्गना घरमे एतेक पानि हेलैत रहैया, ने कल दैया, ने इनार दैया, किछु नहि दैया। ओहो नलका बनेलक, ओहो नलकामे पानि नहि दैया, ओहो अङ्गना घर भरि जाइ, ओहो सभटा पाइप फाटल छै, सबके अङ्गना घर भरि जाइ छै। तऽ सब टोलमे ककरो नहि भेटलै? नहि, किछो नहि, ककरो किछु नहि देने, नहि घर देने, नहि बाथरूमके पाइ देने, अपनो दिससँ बनेने तऽ ककरो नहि देने। किछु नहि भेटलै। एहन मुखिया तऽ मरि जेतै से नीक हेतै, एहन मुखियाके बज्जर खसि पड़तै। घरमे पानि बरसैत रहैया। गाय नहि किछु कहियौन मने, लेकिन देखियौ जनताके जे आक्रोश छनि से अपना जगह छै। की कहै छलियै? हम नहि किछु कहै छियनि। जनताके जे आक्रोश छनि से अपना जगह सही छै, जे ओ केलखिन एहन मुखिया मरि जेतै तऽ नीक हेतै, लेकिन की करथिन इहो सब 5 साल वोट दै छथिन जे आशा पर जे काज करतथि मुखिया या जनप्रतिनिधि केओ भी, शायद मुखिये टा नहि, पंचायत समिति छथि, जिला पार्षद छथि, की काज करै छथि? हम सहयोगी से कहबनि कनि रोड दिस सेहो देखा दै लए जे ई लगभग इम्हर 100 घर छै आओर ताहिके बावजूद जे रोड ई बनि सकै छै तकरा कतेक केहन भेल छै से देखियौ। माटि खसा दै छथिन कखनो काल आबि कऽ, ताहिके बाद फेर जे छै पुनः वएह स्थिति भऽ जाइ छै। कनि कनि नीकसँ जे छै कैमरा पर अहाँ सब घरके स्थिति कनि देखबै जे प्रधानमंत्री आवास योजनामे जे घरके बनऽके छै से स्थिति देखियौ, जे एहि तबका सबके हिनका सबके सबसँ बेसी जरूरत छनि घरके, आ तहन घरके स्थिति जे छै से अपना अहाँ सबके सामने अछि जे घर कोन स्थितिमे छै आओर केना लोक एतऽ रहि रहल छथि। पन्नी टाँगि कऽ एना लागैत अछि जेना एतऽ लोके नहि रहै छथि या एना कोनो बस्तिए नहि छै। एतेक बड़का एकटा टोल छै आओर ताहिके बावजूद ई पन्नी। हम सहयोगीसँ कहबनि कनि पोल दिस सेहो देखा देतथि जे पोल पर जे लाइट रहबाक चाही। एतऽ एक अन्हार कऽ कऽ देखियौ अहाँ सब कैमरा पर, अगर हमर कैमराके लाइट बन्द भऽ जाइ छै तऽ कतेक इजोत एहि टोल पर छै। एतेक रास बच्चा छै एतऽ, एतेक रास बूढ़ छथिन, एतेक लोक छै, ताहिके बावजूद जे स्थिति छै टोलके आओर केहन तरहक अन्हारमे छै से अपने अपने सब देख रहल छी। की कहै छलियै अहाँ? हमरा ई जहन मुखिया बनलथि तहन हमरा ई देलथि इन्दिरा आवास। हमसब गृहस्थ जमीनमे बसल छी। हमर ई 30,000 टाका रोनी दास पोखरी कोन पर पुबरिया कोन पर ई नेने छथि। के लेने छथि? मुखिया। मुखिया लेल अपनेसँ लेलथि? हँ, अपनेसँ। हम अपने खुद देनहार छियनि। तकर बाद कहलथि जे हम अहाँके आओर पाइ बाँचल रहल, दोसर अलॉट देलथि। पहिले पहिले घूस लेलथि कि पहिले लऽ भेटला लेलथि, के पहिले बाद? 50,000 जे देलथि ताहिमे हमरा लेलथि 30,000। अच्छा, पहिल किस्तमे? हँ, पहिले किस्तमे। दोसर किस्त देलथि, हम कुर्सी दऽ कऽ एखन तक घर हमर ओहिना अछि। दू 30 हजार मुखिया अपने लेलथि? हँ, 2 कोठली हम घर एखन कुर्सी दऽ कऽ ओहिना अछि। दोसर किस्त नहि भेटलै? दोसरो किस्त देलथि, ताहि पर मे हम कुर्सी दऽ कऽ घर हमर ओहिना अछि। तहन पहिल किस्त मे 30,000 टाका लेलथि। लेलथि। फेर दोसर किस्त देलथि? हँ, देलथि, ताहिमे नहि ताहिमे देलियै। नहि नहि, ताहिमे नहि देलियै। तकर बाद नहि भेटलै? नहि भेटल। हँ, हम अपना बाँहिसँ ऊपर केलहुँ हन एहिमे, एहि इलेक्शनमे। तऽ किया देलियनि घूस? घूस ओ तऽ नहि हमरा देल जाइ। बलजोरी लेलथि जे हम नहि देबऽ तऽ नहि देबऽ। ई गलियो अपने सब देख रहल छियै जे लगभग 25 टा घर जे छै से एहि गलीमे छै आओर ताहिके बावजूद हमरा लगैए 2 फीटके ई गली छै। एकरो कमसँ कम पक्कीकरण अगर भऽ जाइत तऽ हमरा लगैए बरखामे जाहि तरहसँ ई सब कहि रहल छथि जे कादो रहै छै, पानि रहै छै, तऽ ई कमसँ कम जनताके नहि झेलऽ पड़तनि। लगभग हमरा लगैए छोट छोट काज छै जे यदि जनप्रतिनिधि कऽ दैत तऽ हमरा नहि लगैए जे फेर वोट कालमे, इलेक्शन कालमे या चुनाव कालमे आबिकऽ कोनो तरहक किनको पयर पकड़ऽ पड़तनि। अपने सब देख रहल छियै जे मुख्यमंत्रीके जे 7 निश्चय योजना छनि, नल जल, जे हर घर नल का नल का जल जे पहुँचऽके छै से देख सकै छियै तकर स्थिति जे लोक कहलथि हँ जगह जगह पाइप फाटल छै आओर अगर चलाबै छथिन ओतऽ मेन पॉइंटसँ तऽ सबके घरमे पानि घुसि जाइ छै। तऽ कोन तरहक जे नल जल चलि रहल अइ जमीनपर सेहो अपने सब देखे रहल छी आओर लगभग स्थिति जे छै अमूमन हर पंचायतके एके छै। घरके स्थिति देखियौ, मतलब ई प्रधानमंत्री आवास योजनामे घरके जे बनबाक छनि, हमरा तऽ लागैए जे हमसब लगभग हर गाँव हर पंचायतमे इएह स्थिति देख रहल छियै जे घर कतऽ बनि रहल छनि। जे देखियौ ई हमरा मतलब कोन स्थितिमे छै ई घर सब से देख सकै छियै अपने सब जे पन्नी केओ पन्नी टाँगि कऽ, कतहु फूसके घर तऽ कतहु माटिके घर। तऽ आखिरकार ई कागजपर जे एते प्रधानमंत्री आवास योजनामे घर बनि रहल छै से कतऽ बनि रहल छै देख लियौ। देखियौ कनि हम सहयोगीके कहबनि कनि एक रत्ती कैमरा अन्दर आनि कऽ सेहो देखाबथि पैन कऽ कऽ जे कोन स्थितिमे लोक एखनो। हमरा लगैए ई पहिले युगमे जे देखै छलियै कतहु कतहु से स्थिति एखनो हमरा सबके बहुत रास पंचायतमे आओर बहुत रास गाँवमे ई देखऽ लए भेटैत अछि जे एनाहु लोक एखनो रहै छथिन एहि युगमे जतऽ कतेक रास योजना छै। तखन रस्ता देखियौ केहन छै, मतलब रस्ता अपने सब देख रहल छियै कैमरा पर जे ई घर तक एहिमे कतेक घरवासी छथिन आगुओमे आओर ई रस्ताके स्थिति अपने सब देख रहल छियै जे इएह रस्ता छै। बरसातमे की हाल होइत हेतै एहिमे। मेन छै जे कतहु कतहु हमसब जहन पहुँचै छी तऽ हिनका सबके ई होइत रहै छनि जे लोकके ई होइत रहै छै जे किछु दै लए अयलथि हँ, लेकिन हमसब तऽ बस ओहि स्थितिके अहाँ सबके सामने आनि रहल छी आओर कोशिश कऽ रहल छियनि जे जनप्रतिनिधि सब आबो कनि जागरूक होथि जे आगू, किएकि एखने टा नहि, आगू हर किछु महीनाके अन्तरालपर हुनका सबके जवाब देबऽ पड़तनि आओर मिथिला मिरर माइक लऽ कऽ जरूर पहुँचतनि जे ओ सब की काज कऽ रहल छथि। तऽ बनल रहू मिथिला मिरर सङ्ग। फेर कोनो नव पंचायतमे चलै छी, हुनकर सबके लोक सबके दिक्कत देख लऽ कऽ अहाँ सबके सोझा अबै छी। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, झंझारपुर, मधुबनी।